खुलल छौ रे? देखलियो गेट खुलल, कोई ढुकल छौ ना रे? ए चल समय के छी रे बाहर चल। दोस्त रुकू रुकू, एहिठमा घर छै, कल हेबे करतै। रुकू, प्यास लागल यऽ। रुकू रुकू रुकू, कल हेतै तऽ प्यास लागल यऽ, पानि पियब। रुकू। यौ, ककर घर छै नहि छै तऽ रुकऽ मारते 10 गो बात कहत। तू हमरा प्यास लागल छै, पीबे करबै। रुकू, हम जे छी ने, लगाउ गाड़ी साइडमे। हमरो प्यास लागल। लगाउ साइडमे गाड़ी, लगाउ। ओ यार, फूटी किस्मत यौ। की भेल? ताला लोक छै यौ। तऽ आब कतऽ पानि पीबै यौ? सएह तऽ समस्या छै। नहि हुए तऽ कोइ आवाज दए कऽ देखियौ ने, चिकरियौ ने अन्दरमे। यौ की मारते, की आवाज देबै? तऽ देखै छियै ताला आर लग छै तऽ आवाज की देबै? यौ यौ, किया कियो? के छियै? कनि पानि पीबै, खोलू ने यै। के छियै यौ? कनि खोलू ने गेट, प्यास लागल छै। घर पर कोई नहीं छिकै, आगे जाइयो। आइ कनि खोलू ने, बहुत कस के प्यास लागल छै, कनि खोलू ने। पिए के छी। अहाँ सब कतऽ के छियै? हम सब तऽ बगरस रहै छियै। ठीक छै, कोन छिकै पानि? बस, पानि पिउ ने। जल्दी पियो, जल्दी जाइयो अंगना से। कनि लोटा से मिल जेतै तऽ बड़ नीक भऽ जेतै। दै छी। हाल तऽ बड़ी हार्ड छै यौ। की करबै? की करैके छै, ओ तऽ छै, ओ नहि कर, की करबै दोस्त? पटि जायत। पड़ि जेतै? हँ। पक्का? ट्राई करियौ एक मिनट। ट्राई करबै। हँ। कनि अहीं ट्राई। आबऽ दियौ ने, लोटो लए कऽ आबऽ दियौ ने। लियो, जल्दी दीदी, जल्दी जाइयो। ये भाभी, हार लेबै? अहाँ गला या खाली। कतऽ छिकै? आ एतै बिकाइ छै। अहाँके मुँह चिकन ये। हम किनबा देब, पैसा अहाँके नहि लागत। मुँह चिकन ये, देखै छियै पीढ़िया पीढ़ी, देखै छियै? एकदम मुँह फोड़ि देब। तऽ पानि पीना है तऽ पानि पियो, नहि तऽ जाइयो अंगना से। जितना पानि पिए ले नहि आयल उतना भाषण एहिमे करै। की कोन हम गलत? बस। हँ। देखै छियै, बड़ बम कहियो। हँ। हम अहाँके कहै छलहुँ, अहाँ कहै छलियै ट्राई करै ने। अहाँके अहाँ ट्राई करलियै तऽ पीढ़िए चलैए। कए कऽ देखियौ एक बेर। यौ, अहाँ पर तऽ प्रिया उखेलक हन, हमरा डरो भए। अभी किना दै छै, हम मनपसन्द हार सब छै, देखियौ एहिमे, कनि देखाइयो ने यौ। की देखबै? देखियौ। हे, एगो बात कहै छी, हिनका लेल निकहा कनि दियौ। अहाँके कनिया तऽ बड़ निकन चिकन छै यौ, ओहिसँ यहाँ देबै मैडम के लेल। अहाँके कनिया तऽ बड़ नीक छै, तऽ लिअ, बढ़िआँ सामान लिअ। दियौ ने। देखियौ। देखियौ ने ये। ये वाला निकालिए। देखियौ, अहाँ तऽ ट्राई नहि काम करलक, हम ट्राई करलियै तऽ काम करि गेलियै यौ। अच्छा अच्छा, देखियौ ने, ओ तऽ भेलै ने। चलू ने, दुनू आदमी छै, टेंशन हँ। नहि। चलू, ठीक छै। की भेलै? नहि पसन्द यौ? पसन्द भेल? हँ, भेलै, केना देबै? यौ, अहाँके लेल तऽ जान हाजिर छै। ओ की छै? केना दियौ ने तऽ। अच्छा चलू, हम दैत छी। ठीक छै, दियौ। हम सब जाइ छी। तऽ चलू ने, चाय पी लेबै। चाय पी लेबै, चलू। चलू। यौ दोस्त, ई चायके ऑफर आयल छै, की करबै? चलू ने, हमरा नहि तनि पी लै छी। ठीक है। चलू। जाइ छी हम। अब नहीं ये, डर की हो गया अब? आइ चलू दोस्त, चलू ने। मर्दे, हमरा डर होइया। अहाँके एहिठमा आओर केओ नहि रहैया अहाँ घरमे? अहाँ घरमे नहि रहै छै, हमर सास ससुर, लेकिन अभी गेलै धान रोपै लए। चलू, ठीक यऽ। अच्छा, अहाँ सब यहीं रुकिए, हम चाय बना के लाबै। चलू, ठीक छै, हम सोचि लै छी यौ। अङ्गनामे नहि केओ छै, मौकाके फायदा उठाउ ने यौ। हे, बात बुझियौ तू ने। महाराज, कहै छै अङ्गनामे नहि केओ छै तऽ कहै छै एकर साउस ससुर गेल छै धान रोपै लए। बात बुझियौ ने। हँ। बात बुझियौ। चलू, मौकाके हे, फायदा उठाउ हे। रुकू ने, चाय लए कऽ हे, आबै छै। महाराज, नहि तऽ मौकाके फायदा ओ उठाउ यार, ने। अहाँ बात बुझियौ ने। महाराज, मौकाके फायदा उठाउ ने। हम जतने कहै छी, चाय लए कऽ आबै छियै ने, आबै दियौ ने पहिने। हमरा गेट क्या खुलल छौ रे? देखलियो गेट खुलल, कोई ढुकल छौ ना रे? ए चल समय के छी रे बाहर चल। ए के छै तू सब रे? तू सब केना आयल छली? हमसब पानि पियै लए आयल हरम रहियै। जादा तू सब पान पिए लेली। ए के सब छी, के सब छी? ए कन्या, के सब छी सब? के सब छी बोल। ई सब जबरदस्ती आ गेलै। अरे क्या ये? ए क्या ये तू सब? अरे क्या सब रे? अरे हरम जादा सब क्या ये? ए क्या ले रे? हम सब पानि पिए लए रहियै। पानि पिए लए कने की अथी लाल छलै? नहि, पानि पिए ले नहि आयल, जबरदस्ती। अरे तू चोरी कर छली? नहीं नहीं, हम सब पानि पिए लए। चोरी भेल छलै रे? नहीं नहीं। अरे तू चोरी भेल छलै? नहीं नहीं। अरे चल तोरा सबके जे छौ आ सेबो करभी। नहीं नहीं। कान पकड़, दुटा कान पकड़, हम ज्यादा सब कुत्ता हरामी सब जल्दी कान पकड़। उठ बैठ, उठ बैठ, उठ बैठ, अदिल सेबो करभी। नहीं। हैं, चल भाग जल्दी, नहीं तो मार के फेंक देबो। भाग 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 भाग। मैं बेच गेलहुँ। हैं, तू यहाँ काज कर भाग। की भेल? हैं, तू जे कोल गेट क्या खोल? गेट मतलब जबरदस्ती खोल दे। जबरदस्ती खोल दे। एक दिन से तू एना करो तो बाप के समाज दै छियो आ टेम्पू के गाड़िया में भेज दै छियो। किया तू एहन काज केला करो? गेट खोल तो अंदर में रहबाक चाही ना। तोरा माय बाप के संस्कार नहीं छल, तोरा संस्कार छ। बेटिया तो इएह सब काज करी छ। एक दिन तक मार मारल लाठी से से बफैया नहीं काज करता से बुझला चिन्हला हमर के छियै हम। हम बदमाश के बदमाशो छियै आ नीक के नीको छियै। बेटी पुतोह ढंग से रहत तऽ रहत आ नहि तऽ अपना नैहर जात। अगर भाय हेतै बाप हेतै रस्सामे बान्हि कऽ आ तकर जूता से मारबै। बाबूजी ऐसे आज दिन से नहीं हो। एना जे करबह तऽ बुझलक तो बड़ बार मारतौ। आइ दिन से एहन काज नहि करिह, कान पकड़। जे ठीक छै, नहीं होतै ऐसन काज। परछुआ परछुआ, एहन काज नहि करबह। जे ठीक है, नहीं होत। हाँ ठीक छै, जा घर बैठ।